अंगूर वाला हूँ आके अंगूर ले लू ना, हमर मीठा मीठा अंगूर, हमर रसेदार अंगूर, आके आहा ले लू ना। हे अंगूर वाला छी, आके अंगूर ले लू ना। बाप रे बाप, भोर से गाना गाबैत गाबैत हम तऽ परेशान भऽ गेलियै। आइ होली के दिन छै आ सब मुर्गा मीट मछली खरीद खरीद के लऽ जाइ है घर, आ हमरा अंगूर के कोई पूछबे नहीं करे है। लिया कश्मीरी अंगूर, होली के धमाका, 100 रुपया में 1.5 किलो। ई ऊपर वाला अंगूर 1.5 किलो आ नीचे वाला 3 किलो। कश्मीरी अंगूर, बढ़िया अंगूर, लिया आओ आओ। अरे अंगूर, रसेदार अंगूर, बढ़िया अंगूर। होली के दिन छै, घर में काम काज में लागि गेलिए आ भैंसियो भिनसर से भूखले छै। आब कुट्टी कटा गेलै, आब ओहिमे भुस्सा मिला कऽ आ जाइ छै सानी लगा दै लए भैंसी के। की करिए माय, माय ये। आँय? ई जे एतऽ बड़ा आराम से काम जे कऽ रहल छथिन से आरो काम नहि छै आइ होली से? आइए? हाँ। तऽ होली दिन छै से तऽ हमहूँ बुझलियै। ओतऽ से आइ हम एतऽ सब आबै तऽ। खैबै आ भैंसी भूखले रहतै। एक भोरे से भैंसी ओना एक चूर पानिओ नहि देलियै। तऽ भैंसी के तऽ हमहूँ दऽ देतियै रहए माय, लेकिन सामान सब तऽ आनि देथिन रहए ने। मरिये, आब कथी सामान अयतै? कथी आनलखिन रंग अबीर अहाँके आइने देलहुँ जे होलीमे होइ छै। आँय, आ खाना जे छै से दालि भात तरकारी बनबे कैले, तऽ आब कथी अहाँके कमी भेल? दालि भात तरकारी होलीमे बनै छै माय? एक तऽ सालमे एक दिन ई पाबनि आबै छै, ऊपर से होलीमे दालि भात तरकारी केकरा घरमे बनै छै? तऽ कथी कम से कम बनै छै? तऽ मीट मछली तऽ बनते रहै, खीर पूरी पुआ तऽ बनते रहै। मीट मछली बनै छै तऽ बनै नहि छै? यहाँ 2 महीना से जे छै से हमर बेटा पाइए नहि भेजलकै हँ। आँय? से तऽ हमरो बुझल है कि नहि अपने भेजलखिन हन, बाहर में छथिन तऽ की करथिन, जे है इनका पास पैसा उहे में आनि लो। कतऽ से अयतै? बे बुढ़वा के वृद्धा पेंशन भेटले रहे तऽ ओहो पैसा के बे साग सब्जी तेल मसाला आनि लेलियै। आँय, रंग अबीर आनि देलहुँ, आब छै पैसा? तऽ माय ये, केना होतै? ककरो से लऽ कऽ आनि देथुन ने। हमरा लग पैसा कतऽ से तऽ कनिया अहींके नैहरा मे हैत, माय आर देने हैत पैसा पेटी मे हैत, तऽ ओही के जाउ जेम्हर से लऽ आउ। किछो तऽ होतै ने माय हिनका पास, हमरा पास एको गो नहि छै। हमरा लग नहि छै, जाउ। मीठा मीठा अंगूर, माय ये। रसेदार अंगूर। अंगूर वाला बाजै छै ये माय। माय आनि देथुन ने, ककरो से पैसा लऽ लत ने पैसा। कहलहुँ अहाँके माय आर देने हैत तऽ पेटी बक्सा मे रहत पैसा, तऽ ओही के जाउ मंगा लिअ गऽ, लेकिन नहि हमरा छै। लग पैसा नहि छै। हमरा पास नहि एको गो रुपैआ तुपैया। हाँ, जाउ। ओना इतना हिनका नहि रसदार जाउ, जाउ, अंगूर, मीठा अंगूर, बुढ़ा खाए जवान हो जाए, बच्चे खा जाए हाँ, नादान अंगूर हो वाला जाए। हो, हमरा अंगना गोरकी खाए आ कड़किया खाए तो आय। गोर हो जाए। गोर होइला कारी होइला, लेकिन देखो आइ कतेक नीक दिन छै होली के दिन में आ तू अंगूर लऽ के अयलहो, ई तऽ शुभ के काम भेलै, से कते शोभावे के है। अरे सब मुर्गे मीट नहीं खाए है, कोई बेसनो बेरागी होए है, उ फले फुलहारी खाए होली के दिन में। चाची कहलियै जे कोन कोन रंग के अंगूर रखने छो तू? देखियो, ई छै कश्मीरी। हाँ। आ ई छै राजस्थानी। कहू कौन सा अंगूर लेब? कहलियै कि कश्मीरी केना दै छो? कश्मीरी दै छियै 100 रुपया के 1.5 किलो। हाँ। आ ई राजस्थानी छै 100 रुपया के 2 किलो। हैं? नहीं नहीं, 2 किलो वाला नहीं लेबै, जे 1.5 किलो छै उ तऽ बढ़िया हेतै, मीठा छै ने? अरे मिठा की एते बढ़िया है कि अहाँ खेबै ना तऽ खाइते रहि जेबै। तऽ पहिले एक गोला- रसदार अंगूर छै हमर। है दूर जाके ते बात बोलो, हमरा 1 किलो लै के छै, बुझलो हो? 1 किलो? अच्छा 1.5 किलो लऽ लेबै 100 के, हमरा एगो चीख के देखा जाए ने, लाबे ने उठा हाँ के देखै छी। हाँ, बड़ नीक काज करै छथिन। अभी हम कहलिन हिनका मुर्गा ला पैसा देले तऽ नहि भेलन, आ ई अंगूर लऽ रहल छै तऽ ओहि ला पैसा हन हिनका पास ना। ये कनिया, आय मुर्गा ला मछली ला तऽ 200-400 लगतै। तऽ? आ 100 में 1.5 किलो दै छै अंगूर। एके सौ में आधा किलो मुर्गा भऽ जेतै रे माय, बुझलखिन कि नहि? आ झूठे के अंगूर लऽ रहल छथिन ई पाबनि तिहार में। हट, अहाँके दिमाग खराब यऽ। होली के दिन में देखियो दालि भात तरुआ तरकारी बनबे केले हन आ ऊपर से फलो खैबै। एतऽ जे छै से कोई कोई एहन जे छै से होली मनाबै छै। तऽ केओ केओ होली मनाबै छै, हमे किछो नहि जानै छियै, हमरा चाही तऽ चाही मुर्गा मछली। ई की बात अगर रहल छै? लेथिन अंगूर लेथिन तऽ हमरो मुर्गा चाही बस। ई धोछिया हर चीज में जे छै से टांग अड़ा दै छै। आगे हम गार्जियन छै कि तू गार्जियन छै? हम कहाँ कहै छियनि कि हम गार्जियन ये तऽ छथिन गार्जियन। हम कखन कहलियनि जे हम गार्जियन जे ज्यादा जे बजै छथिन ई? हम बजै छियै? के बजै छै? ये हम बजै कथिया छियै? लड़ै छी? लिअ ने अंगूर। है अंगूर वाला, अहाँ निकलू एतऽ से, जाउ। नहीं, रुको, हम लेबै। जे तऽ- भिखमंगा के बेटी, तोहर जे गार्जियन छी, तोहर हुक्म में चलतौ। हम्मे भिखमंगा छियै, ई बड़ नीक छथिन। तू गेलही कि नहीं हमरा अंगना से? नहीं जेबै। घर से, घर जो, अंगना में से घर जो। ए चलि गेली। ज्यादा बजथिन तऽ बेटा के फोन कऽ के हम कहि देबनि। बेटा के फोन क्या करबी गे? करबे करबे, किया नहीं करबे? उ पैसा भेजे जे हमरो देथिन खरीद खरीद के खाय लेल। ई अपने खाय छथिन, हमरा देबे नहीं करै बेटा के छथिन। तू कहबी तऽ हमहूँ तऽ ओकर माय छियै। हाँ, तऽ हम जे कहबै ई से हमर बेटा ई मानि माय लेतै। छथिन तऽ हमहूँ तऽ ओकर बहू छियै। एहन तऽ अगर नहि जे हम फोन नहि छियै। कहबी तऽ तू जे मुंह पकड़ के थकुच देबो बढ़िया से। लाज शरम नहि होइ छौ जे हर बात के तू काटबी आ तब जे छै से अंगूर ले लेलियै। की कहूं, एहन खरमजादनी छै, केहन भिखमंगा के बेटी। चल जा तऽ पूरा गांव में सबके बोलथुन, एकरा ई चिन्है छथिन जे बोलै छथिन। हैं? जान न पहचान जगह नहीं चिन्है तकरो हमरा बारे में बोले लागे। गे, अखन तोहर केहन छिच्छा छौ सब देखियौ, बेचारा देख रहल देखियौ, छै। होली के समय में अहाँ दुनू अहाँ सास नहि पुतोह लड़ू नहि। अहाँ नहि बोलबै, है अहाँ ना? बोले वाला के? लिअ के भैया, सौदा तऽ लिया ले तऽ हम देखियौ। जाइ छी। हम जे छै से जे पैसा रहे, हम एकरा रंग अबीर आने देलियै हन, कपड़ा लत्ता कोनो चीज में एकरा कमी नहि तऽ। रखै छियै। घर में रंग बिरंग के जे छै से तरुआ तरकारी बनबे कैले हन। यौ, आब होली के कहू दिन में- जे कथी एकरा कमी भेलै ने धोछिया के बेटी के? अहाँ के बेटा जे हेबे करम जल्ला इंसान, हमरा एगो रुपया भेजे नहीं आ तोरे तोरे माँ के भेजे आ बहू के एको गो रुपया नहीं ए भेजे। गे, तू हमरा बेटा के गारि देबही? तऽ देबै हाँ? नहि। आ वो होली के दिन हाँ? वो गारि देलही तऽ मूड़ी पकड़ के तोड़ देबो से। ए, ए, जा, जा, जा। बच्चे वाला क्यों ना नहीं शरम रहो? ए हमरा चाची, कथी के लाज कथिया शरम लड़ै छियै? देखो, जाओ, अहाँके नहि देखल गप छियै एखन सामने में देखलियै, अहूँके माय हैत, अहूँके बहू हैत, एना करैत होतै? नहीं तऽ ओकर माँ एकर बहू होते ने तऽ ओकरा खरीद के दैत होते। ई दै नहीं दै छथिन तऽ हाँ, करबे ने तू करबै। तऽ नानी ए छी ने, नहीं तू जाइ छी नहीं, देखै हम लए। अपना माय के दै छियै कमा के, घर वाली के नहीं दै आ, छियै। सुनी, सुनी के जानलियै कि जलाजिया, नहीं? सुनी। हमर माय घर के गार्जियन आ बाप गार्जियन है। सुनी ने गे। तऽ घर वाली के किछो नहीं दै छी? ना, जे जरूरी के सामान है वएह दै छियै खरीद के। तऽ हाँ, खाय नहीं है घर में। ताहि दुआरे घर वाली मुँह के बंद कर। ताहि दुआरे घर वाली एगो चप्पलो खरीदे के पैसा नहीं देने हो जे खाली पैर बगुआइ छै। 100 के दे। हाँ, ले ले, बड़ हर जाए अहाँ के पुतोह है ये। छेबे करे भीख मंगा के देख ले बेटी। तू, देख ले तू। अरे अगर तू देली तो तोरा मरना एतऽ स्टार्ट कर देबो, सारा अंगूर लऽ कऽ फेंक देबो तोरा हम। हाय, किया तू फेंक देबही एकरा? फेंक देबे अंगूर। किया नहीं फेंकबे हम? हम जे कहि रहल छी से आनि के दऽ नहि रहल छी। तोरा तू बाप के कमाई के लै छियौ, निकलू तोरा अहाँ। भाई के कमाई के लै छियौ गे भीख अहाँ मंगा के निकलू। बेटी। हाँ? लोग सास पुतोह के चक्कर में हमहूँ पिसा जाब, जाइ हाँ छी। निकलू, जा भागो यहाँ से। हाउ हाउ अंगूर वाला हाउ। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं बेचे के है। गे धोछिया के बेटी, हाँ? आ भीख मंगा डलको रे हमरा पैसा जे तू हमरा हरा नहीं, देलगे। बिना पैसे के चलि एलियै हिनका घर में। मेल जे छै से अंगूर आ तब जे छै अंगूर वाला के तो भगा दही। किया नहीं भगेबै? हमरा नहीं खरीद के देथिन तऽ इहो नहीं खेथिन अंगूर। बुझलखिन कि नहीं बुझलखिन? बाप रे बाप, धछिया तैमे देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब जे हमरा घरमे केहन केहन लीला भेलै। आँय, आब अहेँ सब कहियौ जे हम अंगूर लैए रहल छलियै फल फूल तऽ कोनो हम गलती करै छलियै? ई कोनो जरूरी छै जे मछली मीट अयबे करतै होलीमे? फलो फूलसँ होइ छै। तऽ जे गलती हमर पुतहु केलकै से अहाँ सबके घरमे नहि हुए। खुशी खुशीसँ होली सब मनाउ।